11। स्टार्ट हैं। आई 17/8/2025 रवि दिन मिथिला टीवी के तमाम आबाल वृद्ध दर्शक और श्रोता के स्वागत कर रहल छी हम श्याम सुंदर झा। मिथिला टीवी के ई पॉलिटिकल डिबेट के आइ 11 एपिसोड जा रहल अछि, 10टा एपिसोड भऽ चुकल अछि। एहि कार्यक्रम के उद्देश्य के हम बेर बेर सब बेर कहै छी और अहू बेर एक बेर हम फेर अपना दर्शक श्रोता अतीत के स्मरण करा दै छियनि जे एहि पॉलिटिकल डिबेट के बहुत रास उद्देश्य ये, बहुयामी उद्देश्य ये, चतुर दैशिक उद्देश्य अछि। लेकिन जतेक सफलता एहि उद्देश्य के माध्यम से होबाक चाही ओ एखन तक नहि भेट रहल। मिथिला और मैथिली दूटा शब्द जे यौगिक शब्द है जकर कि सबटा भाग नीक जकाँ विकसित भऽ रहल अछि। अगर हम एक बेर स्मरण करा दी कि जहिया भारत में 4टा देश छल तहियो मिथिला एकटा देश छल। जहिया भारत में 4टा देश छल तहियो मिथिला एकटा देश छल। और आइ अगर कलयुग ये और प्रजातंत्र ये तो ओहो प्रजातंत्र में अगर भारत में 4टा मठ ये तो ओहि एकटा मठ के मठाधीश मैथिल बैस कऽ बनल बैस चुकल अछि। ओहि एकटा मठ के मैथिल मठाधीश बनि बैस देखा चुकल छथि। ई मिथिला के विकास ये, मिथिला के विकास के अगर देखे छी तो एकटा पक्ष कतौ ने कतौ सा लागि रहल है कि जे आजादी के समय से जतेक विकास होबाक चाही वो विकास नहीं भेल। वो भेल राजनीतिक विकास, सांस्कृतिक विकास भेल, बौद्धिक विकास भेल, सांस्कृतिक विकास भेल, सांस्कृतिक विकास बहुत भेल। लेकिन अगर राजनीतिक विकास के अगर देखल जाइए तो आइ अगर भाजपा भारत के नहीं बल्कि विश्व के सबसे पैघ पार्टी मानल जाइए तो वो भाजपा कहते जे बिहार में हमरा नेता नहीं भेटैया। और जहां की हमरा सबके बुझाइए कि जे मैथिल विश्व के नेतृत्व कऽ सकैया कऽ रहल अछि, लेकिन ओ अपन पहचान नहीं बना रहल ये या ओकरा पहचान नहीं देल जा रहल छै। ई एकटा प्रश्न चिन्ह अछि, किएक नहि भऽ रहल? एकर प्रयोगशाला नहीं अछि। प्रयोगशाला के मतलब कि जे राजनीति में जे युवा वर्ग छै हाथ, ओ युवा वर्ग के कसौटी पर बैस कऽ ओकरा जे एकटा रूप देल जाय ओ काज करैत अछि मीडिया। मीडिया मिथिला के युवा वर्ग के या जे राजनीति में एहि तकरा तक पहुंच नहीं पबैया ओकरा लग ओतेक समय नहीं छै। या एकटा दोसर बात से कहि सकै छी जे ओतेक ओकरा लग में आर्थिक संपन्नता नहीं छै जे ओहि चैनल तक ओ पहुंचत, कतौ ने कतौ चूक अछि। आइ बिहार के विधानसभा के चुनाव होमय जा रहल अछि। एकटा सवाल उठैत अछि, अखनो हाल फिलहाल में गोपाल जी ठाकुर एकटा भव्य मंदिर के उद्घाटन के समय में कहले थे कि मैथिल के 8 करोड़ संख्या अछि। जखन जानकी मंदिर के शिलान्यास करऽ के लेल जखन गृह मंत्री जाइत रहे तो ओहि समय में एकटा वीडियो जारी केलक, तो कहलक कि जे हमर मैथिल के 8 करोड़ मैथिल के हम आमंत्रित कऽ रहल छी। एकटा प्रतिनिधि, एकटा जिम्मेदार व्यक्ति कहि रहल छथि जे 8 करोड़ मैथिल हमर अइ, तऽ 8 करोड़ मैथिल एकटा सत्ता के दशा बदलि सकैत अछि, दिशा बदलि सकैत अछि। आइ हमर सवाल अइ जे बिहार विधानसभा चुनाव में मैथिल और मैथिलानी एहि बेर वोट ककरा देत? ई हमर आइ डिबेट के विषय अछि। एहिसँ पहिने अपने के हम एकटा और काज बता दी जे जँ अगर हमर दर्शक श्रोता अगर चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करियो और शेयर करियो और संग संग अहाँ कमेंट करियो। जतेक अहाँ कमेंट करबै ओतेक वक्ता के प्रवक्ता के बल भेटतै, ओ ओतेक ऊर्जावान भऽ कऽ फेर अपने लग में आत और चैनल के जे कार्यकर्ता छै, जे वर्कर छै, ओकरो बल भेटै छै। अहाँ सब एहि पर कमेंट करियो, लिखियो, अपन विचार लिखियो। संग संग एकटा सूचना, आब 11 एपिसोड के बाद हम सब देबऽ जा रहल छी। 10टा एपिसोड देला के बाद में जे मिथिला टीवी के जे सार्वजनिक फंड अछि ओहिमे यदि अपने सब 1 रुपैआ, 2 रुपैआ, 10 रुपैआ जे सहयोग करऽ चाहै छियै ओ ऑनलाइन सहयोग कऽ सकै छियै। ओ मिथिला टीवी के जे नंबर अछि ओहि पर पेटीएम चलै छै 9971362584। फेर से एक नंबर बता दै छी, 9971362584। एहि नंबर पर पेटीएम चलै छै। कोनो जरूरी नहि छै 1000 2000 रुपया सहयोग करबा के, अपने के 1 रुपया 1000 के बराबर हेतै। अपने मिथिला टीवी के सहयोग करियौ ताकि कार्यक्रम के हम दूर तक लऽ जा सकी। आइ के जे हमर अतीत छथि, सर्वप्रथम अतीत doctor professor Ratan Kumari. Doctor Ratan Kumari Adarsh Mithila party के प्रवक्ता के रूप में आयल छथि। दोसर अतीत छथि हमर गोपाल मिश्रा, मिथिला के समाज सेवी के रूप में आइ प्रवक्ता के रूप में आयल छथि। तेसर अतीत छथि हमर सुनील मोहन ठाकुर, जे सत्ता पक्ष के प्रवक्ता छथि, भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता के रूप में आमंत्रित छथि और आइ हमरा संग शामिल भेल छथि। तीनू अतीत के हम हार्दिक स्वागत कर रहल छी। तीनू अतीत के बहुत बहुत स्वागत कर रहल छी जे अहाँ सब समय निकाललहुँ और समय पर आबि गेलहुँ। सबसे पहिने हम जे हमर सवाल है जे 2025 के बिहार विधानसभा चुनाव में मैथिल और मैथिलानी वोट ककरा दिए, मुद्दा की ये, कोन आधार पर वोट दिए? सबसे पहले हम जानना चाहब डॉक्टर रतन कुमारी, अपने से निवेदन है कि अपना पर विचार रखू। जी जी सर। डॉक्टर रतन कुमारी। सब विद्युत जन के सर हमारे प्रणाम सर। सर मिथिलानी और मैथिली में किनका वोट दिए और किया सर, ये बहुत एकटा अपना आप के सवाल मतलब कठिन खड़ा उतरे छे जे सर हम सब मिथिलानी रहितो सर हर चीज के लिए त्रस्त छी सर, वो किया सर? आइ भाजपा के जे भी पार्टी छथिन बहुत काज केलखिन हन, माननीय मोदी जी के विजन में सर बहुत काज भेलैया। लेकिन सर हम माननीय मोदी जी से और हुनकर पार्टी से हम निवेदन करऽ चाहब जे हमरो सबके सर एकटा जे हम सब 8 करोड़ के सर मिथिलावासी छी, ओहि पर सर हमरा सबके अलग राज करैत, जहिना सर एहिसँ बहुत राज फुटलैया, हम सब तऽ सर एकटा छोट छीन जे छै से एकटा मतलब बिहार गरीब प्रांत में सर एकटा मिथिला जे छै से सर छै, ओहिमे सब तऽ बहुत छोट दल से सर बिलोंग कए रहल छियै सर। एखन तऽ हमरा सबके पार्टी के कोनो एहन नहि छै, लेकिन सर हम अपने से सर निवेदन करऽ चाहै छी जे सर हमर सबके मिथिला के लेल सर हम मैथिली के प्रोफेसर छी सर, और हम मैथिली के लेल सर हम हाथ प्रेस कऽ रहल छी, हमरा प्रारंभिक शिक्षा में मैथिली के स्थान नहीं भेट रहल अछि। हम हमरा सबके मैथिली भाषा भाषी सर बहुत छथि, लेकिन सर हुनका जे छै से मतलब अपना मैथिली कहै पर सर अथी भऽ रहल छै जे हमसब मिथिला राज हमरा सबके एते भाष रहितो हमसब हम तक मिथिला राज से वंचित छी सर। तऽ सर हम चाहब जे सबसँ पहिले हमरा जे छै से मिथिला राज सर अलग करियौ और हमरा सबके जे ई दर्जा दियौ जे हमरा सब 2003 ईस्वी में माननीय वाजपेयी अटल बिहारी वाजपेयी जी जे छै से हमरा सबके अष्टम सूची में मैथिली के अनने रहथिन, तऽ ई हमरा सबके मैथिल के लेल बहुत गौरव के बात छलैया सर। तऽ हम सर यह निवेदन करऽ चाहै छी जे आडवाणी जी छलखिन हन गृह मंत्री ओहि टाइम में, और ओ जे छै से सर हमरा सबके एतेक अष्टम सूची में मैथिली के 2003 ईस्वी में स्थान दऽ कऽ हमरा सबके बहुत जे छै से हुनका प्रति आभार जे छै से प्रकट करै छी सर। लेकिन सर हमरा सब एखनो तक मिथिला से सर हमरा सबके मैथिली में नहि आवेदन कतौ लिखाइया, नहि हमरा सबके मैथिली में कतौ प्लेटफॉर्म पर कतौ मैथिली में जे छै से अथी नहि होइ छै सर, बाजल नहि जाइ छै, खाली हिंदी और इंग्लिश के सर बढ़ोतरी देने छै। हमरा सबके सर मैथिली दूध के राजभाषा नहीं है सर। ई सब एकटा सर बहुत अभिशाप छै मैथिली के लेल सर। हम सब सर जे वैदेही जानकी जी के जन्मभूमि से सर बिलोंग केने छी, और आब एखन हाल में जे छै से हुनकर अथी के मंदिर के अथी भेलै हन, लेकिन सर बहुत पहिले होना चाही छलै सर। जहिना सर हम सब राम जी के नायक के रूप में देखै छियनि, तहिना माता जगतजननी जगदम्बा सीता के जन्मभूमि जे छै मिथिला, ओहिमे सर हुनकर मंदिर के सर बहुत पहिने जे छै से सर अथी होना चाही, शिलान्यास होना चाही। तऽ सर हमसब माननीय हमसब सर कोनो पार्टी पॉलिटिक्स के सर अथी नहि छी, लेकिन सर हमरो सबके आदर्श मिथिला पार्टी बहुत जगह से जे छै से एहिबेर ठाढ़ भेलखिन हन और हुनका सबके सफलता भेटतै। एखन तऽ खैर बहुत हमसब छोट छीन जे छै से सब पार्टी छियै, लेकिन सर हमसब मैथिली के लेल सर एहन छियै जे हमसब कतहु जाइ छी तऽ मैथिली मे सर हमरा सबके प्लेटफॉर्म पर सूचना नहि प्राप्त होइया और जे छै से सर हमरा सबके जे छै कतहु जे छै से मैथिली जेना प्रारंभिक शिक्षा मे मैथिली के मातृभाषा के स्थान नहि देल गेल अछि। जे प्रारंभिक शिक्षा मे सर बच्चा सबके यदि अहाँ सर देबै आरक्षण, मतलब बाजै के पढ़े के अवसर, तऽ सर आगू जाके बहुत किछु भऽ सकै छै सर। और दोसर हमरा सबके कतहु जे सर एप्लीकेशन मैथिली मे नहि लिखाइ छै सर, ओहो सबके दर्जा हमरा सबके भेटक चाही सर। हमसब लेल हमसब सर अहाँ से जे छै से निवेदन करै छी जे हमरा सबके सर द्वितीय राजभाषा मैथिली होना चाही और हमरा सबके जे छै सर मिथिला राज्य सर हमरा अलग होना चाही। अगर सर माननीय मोदी नहि करथिन तऽ सर हमरा सबके और के करथिन? हमरा तऽ इएह पार्टी से सर उम्मीद छै और हम कोनो पार्टी पॉलिटिक्स के अथी नहि छी सर, जे हमरा लेल जे काज करथिन हम हुनके जे छै से सर भगवान बुझबै। अजुका डेट में सर हमरा सबके लेल जएह काज करथिन, हमरा सबके जते भी चीज चाही सर, हमरा सबके उद्योग धंधा मिथिला में जे छै सर ई सब हेतै। मखान वाला सर एकटा तऽ अथी केलखिन हन, जेना सर हम अहाँ सबसँ निवेदन करै छी जे भी केओ आबै छथिन भाजपा भारतीय जनता पार्टी सँ कोनो भी सीमांचल चाहे एक जे कहै छियै सर, ओहो सब सर हमर मिथिलांचले छियै सर, सीमांचल कहाँ छियै? ओतऽ सर बाजै छथिन माननीय मोदी जी तऽ 2 लाइन बाजितो छथिन मैथिली में, लेकिन सर आम सदस्य जे भी पार्टी के छथिन ओ जे छै सर से बाजै छथिन, तऽ हम आशा करबै जे कि ओहो बाजथिन ताकि हमरो सबके जे छै से मैथिली मिथिलानी पर गर्व है और हमरा सब जे छै से हुनका अथी करियन। तऽ सर हमरा सबके मिथिलानी रहे के सर एकटा गौरव महसूस नहि भऽ रहल अछि, से हमरा सबके ओ गौरव प्रदान करथि। सबसँ फर्स्ट जे सर हमरा सबके मिथिला राज्य अलग करब, ओकर बाद सर हमरा सबके द्वितीय राजभाषा जे छै से मैथिली में दर्जा भेटय। तेसर बात सर हमरा सबके प्रारंभिक शिक्षा में जे छै सर मैथिली के जे छै से नहि भऽ रहल अछि पठन पाठन, ओहिमे सर हमरा सबके मैथिली के सर हमरा ओ मतलब प्रारंभ करथिन। और हम सर इएह निवेदन करै छियनि जे सर जे भी पार्टी के अथी सब सर मतलब मैथिली में बाजथिन ताकि हमरो सबके जे छै से सर गौरव हैत जे सर हमरा सबके भाषा में बजै छथिन। और दोसर बात पर जे सब प्लेटफॉर्म पर चाहे दिल्ली है, पटना है, कलकत्ता है, महाराष्ट्र है, सर जतऽ भी है मैथिली में जरूर सर अनाउंसमेंट हमरो सबके सूचना प्रदान है ताकि हमरो सबके मैथिली के सर एकटा अथी हुए। और सर जेना कि मैथिली में हमरा सबके एप्लीकेशन जे छै सर ओहो अलाउ है जे कि हमरा सबके हर जगह जे छै सर बाजल जाय सर। ताहि दुआरे हम जे छै 2025 बिहार में चुनाव दल के जे छै से लड़ाई ई लोकतांत्रिक एकटा सर परीक्षा छै सर। हमरा सबके नीतीश कुमार जी छथिन एनडीए में, चाहे बिजली माफ करथिन चाहे जे छै से जे भी केलखिन हम सर उद्योग धंधा सबमे, लेकिन सर हमरा सबके मैथिली के जे उद्योग छै जेना सर चीनी मिल छै सर, हमरा सबके लेल हर जगह मतलब देखै छियै जे अथी भऽ गेलैया सर। और हमरा सबके मिथिला में जतऽ जतऽ सर बंद भेलै पुनः सर शुरू नहि भेलैया। तऽ सर हम अपने से निवेदन करब कि हमरा सबके चीनी मिल जे छै सर एकटा मैथिली उद्योग ओ सर रोजगार रोजगार दियौ। हमरा सबके मैथिली में सर मिथिला में बहुत बेरोजगारी छै, जे लोग सर बाहर प्लान कऽ रहल छै ओ सर नहि करे, हमरा सबके मिथिले में रोजगार भेटै। मखाना के खेती तऽ सर मिथिला के छेबे करे पहलो अथी, तऽ सर हम जे छै से सर ठीक छै ठीक छै प्रोफेसर साहेब अहाँके बात बहुत किछु, अहाँ जेना प्रोफेसर छी जे पद पर छी ताहि पद के हिसाब से अपन अहाँ बात कहलहुँ हेँ, गागर में सागर भरि देलहुँ, गागर में सागर भरलहुँ हेँ। और सत्ता पक्ष के प्रवक्ता सुनील मोहन ठाकुर छथि, हम अहाँके सवाल के जवाब सुनील मोहन ठाकुर से लऽ लेबनि, तकर बाद में हम भोपाल मिश्रा लग में जायब। सुनील मोहन ठाकुर जी हुनकर बात अहाँ सुनलहुँ, दोसर प्रवक्ता के बात सुनब तऽ भऽ सकैया जे पहिल प्रवक्ता के बात किछु माइन से निकलि जायत, ताहि लऽ कऽ हुनकर जे बात सुनलहुँ हेँ, पहिने प्रोफेसर छथि तहिना ओ गागर में सागर भरलथि है, सबटा बात के ओ एकठमन राखि कऽ इनकर राखि देलथि है। की कहऽ चाहै छियनि हुनकर जवाब में अपने? सबके प्रणाम करै छी, गुरुजी के खास कऽ कऽ प्रणाम। आ भोपालो बाबू बुझाइ छथि हमरा से सीनियरे छथि, हुनको सादर प्रणाम करै छियनि। प्रोफेसर साहिबा तऽ विद्वत छथि, तऽ हुनको प्रणाम करै छियनि। आ अहाँ के टीवी के माध्यमसँ सम्पूर्ण बिहार विधानसभा 2025 के जे समय आबि गेलै है चुनाव के, तऽ एहिमे अहाँ प्रोफेसर साहब जे बात उठेलनि है ओ सबटा बातक अपने बात उठेली है, अपने करीब करीब जवाबो दैत गेली है जे समस्त समस्त समस्या के समाधान के एकेटा नाम छै भारतीय जनता पार्टी। कारण ओ जे आदर्श मिथिला पार्टी के छथि तेकर इतिहास हम नीकसँ जनै छियै। ओकर जे जन्मदाता पहिले छलखिन हेँ, बादमे ओ के हथिया लेलखिन, तऽ ओ हमसब मैथिली आन्दोलनसँ एतेटा भेल छी। और अंतमे हमसब ई सोचि लेलियै जँ मिथिला मैथिली के विकास कोइ कऽ सकैया तऽ भारतीय जनता पार्टी कऽ सकैया, जकर कि पहिल जे छै से हमसब जे सरकार बनलै केंद्र में जोड़ल जाड़ल सरकार अटल जी बनेलनि, तहीमे ओ संकेत भऽ गेलै। बहुत बात गंभीर बात सब प्रोफेसर साहिबा कहलखिन, जाहिमे एकटा बात छोड़ि देलखिन, मिथिला दू खंड छलै। मधुबनीसँ सटल जिला सहरसा जाइमे लोकके रोइयाँ ठाढ़ भऽ जाइ छलै, दिल्ली एनाइ आसान छलै, लेकिन अपन सटल मिथिला सहरसा जेबाक हिम्मत कोइ नहि करै छलै, ओ बरौनी दऽ कऽ घुरि कऽ जाइ छलै। तऽ सबसँ पहिले दुनू खंड मिथिला के अटल जी एक केलखिन। और ठीक कहलनि हेँ आडवाणी जी जहन छलखिन तऽ बहुत दिनसँ हमर पूर्वज सब संघर्ष करै छलाह अपन मैथिली भाषा के सम्मान के लेल, से अटल आ आडवाणी जी देलखिन। तकर परिणाम 2025 में देखलियै जे पूरा भारत सरकार के आंगन में मैथिली बुझलै काल्हि। ताहि दुआरे वोट केकरा दी से तऽ प्रश्नवाचक चिन्ह नहि छै, प्रश्न ई उठै छै वोट छिड़ियाबी नहि, वोट के समेट कऽ राखी। तऽ जहिना आइ राष्ट्रपति भवन में अरिपन पड़लै, हुनकर जे राष्ट्रपति महामहिम राष्ट्रपति जे छथि से अपन मिथिला पेंटिंग साड़ी पहिर कऽ अलंकृत छली, आ जते देश विदेश के अतिथि आयल छलखिन हेँ तिनका मिथिला पेंटिंग के शॉल दऽ कऽ सम्मान केलखिन। जापान के जे प्रधानमंत्री छलखिन हेँ तिनका सनेश में जे छै से मधुबनी पेंटिंग या मिथिला पेंटिंग, मधुबनी पेंटिंग कहै छै तऽ किछु के दुख भऽ जाइ छनि, तैं ओकरा हमसब मिथिले पेंटिंग कहियै। तऽ ओ एतेक पैघ भारत सरकार मोदीजी जे एलखिन हेँ तऽ जे कहलनि हेँ उद्घोषणा हेबाक चाही से मैथिलीमे हेबाक चाही, तऽ अहाँ दरभंगा जाउ मधुबनी जाउ मैथिलीमे उद्घोषणा होइ छै। दूरदर्शन पर मैथिलीमे हालेमे समाचार शुरुआत भऽ गेलैए, आकाशवाणीमे तऽ बहुत दिनसँ छलैए जहिया मैथिलीके दुर्दशा छलैए तैयो हमसब सुनै छलहुँ हेँ। एकटा बात जे उठेली है जे हमसब आवेदन कहिया मैथिलीमे लिखबै, ओ मोदीजी नहि लिखथिन प्रोफेसर साहिबा, ओ मैथिले लिखते। हम जे आप भारत के संविधान लिखा गेलै मैथिली में, लेकिन मैथिल जे मैथिली में आवेदन नहीं लिखते तो वो मोदी जी नहीं लिखथिन, वो हमर महामहिम द्रौपदी मुर्मू जी नहीं लिखथिन, वो मैथिले लिखते, मैथिली मैथिले बजते। से जे मैथिल नहीं बजते तो ई भारत सरकार केना करते। रहल एकटा और बात छै जे हमरा सबके राज्य अलग हुए, तऽ हमहूँ सब शुरू शुरू में राज्य अलग के लेल जे छै से खूब जोर शोर से आवाज उठाबी, लेकिन जहन अटल जी झारखंड में देलखिन, तकर बाद उत्तराखंड देलखिन उत्तर प्रदेश के तोड़ि कऽ, आ छत्तीसगढ़ देलखिन मध्य प्रदेश के तोड़ि कऽ, आ बिहार के पार्ट कऽ कऽ झारखंड देलखिन। तकर बाद जे झारखंड के दुर्दशा देखै छियै तऽ होइया जे नहि ठीक छै, कम से कम बिहार के एतेकटा मानचित्र पर बिहार मैथिल आ मैथिल आ मिथिला के लोक अपन इज्जत बचा कऽ छै। एतऽ एकटा अहाँके अखिल भारतीय मिथिला पार्टी अइ, ताहिमे तऽ छीना झपटी होइया। ततेक खराब हालत छै मैथिल के, ताहिमे हमरा एतऽ कनियो संकोच नहि होइया। एकदम अहाँके जे मैथिली एते आगू बढ़ि रहल अइ, ओ मैथिल जमीन पर किछु नहि भऽ रहल अछि, मधुबनी मे नहि भऽ रहल अछि, हमर गाँव चपाही अछि ततऽ नहि भऽ रहल अछि, ई कतऽ भऽ रहल अछि तऽ दिल्ली के जंतर मंतर पर धरना। आ ई छथि तऽ मिथिला टीवी खोलि कऽ दिल्ली मे छथि, जब मधुबनी मे रहता जे ओहो 1 टका मंगलखिन हेँ से नहि देतनि, कहतनि जे देखियौ एकरा कोनो काज नहि छै। तऽ ओ मैथिल के दुर्दशा के कारण, मैथिली के दुर्दशा के कारण मैथिले छी। आखिर एकटा नवका पार्टी बनलैया जकर नाम छै जन स्वराज, जकर संस्थापक पी के छथि। ओ कहलखिन जे जानकी मंदिर बनत तऽ हिंदू मुस्लिम के ई दंगा करबऽ भाजपा आबि रहल अछि। कते लोक विरोध केलकै एहि चीज के। एहि चीज के बुझियौ जे ई कतेक पैघ स्मिता पर ठोकर मारलकै मैथिल के पी के, लेकिन एकोटा आवाज नहि निकललै। जाहि हमर जानकी मंदिर बनि रहल अछि, पुरोधा धर्म के जीर्णोद्धार भऽ रहल अछि, तही भूमि पर तू जाकऽ कहि रहल छी जे ई हिंदू मुस्लिम के झगड़ा करबै लए अमित शाह आयल छलाह, एकोटा आवाज नहि उठलै। हमही सब दिल्ली, बम्बई, कलकत्ता, बोकारो जे बाहरी मैथिल छी से हुनका जवाब दै छियै। ताहि दुआरे अहाँ प्रोफेसर छियै, मैथिली के जीवंत रखैमे अहाँके बड्ड पैघ हाथ अछि। तऽ निश्चित रूपसँ अहाँके जे दर्द अछि ओहि दर्दमे हमहूँ सब सम्मिलित छी। मिथिला राज्य के परिकल्पना हमरो सब संग अछि आ ओहो जब भेटत ओहो भारतीय जनता पार्टी देत। किएक तऽ मिथिला राज्य जे छै, कोनो राज्य के निर्माण तखने होइ छै जहन जन आंदोलन ठाढ़ होइ छै, आ जन आंदोलन आइ तक मिथिला राज्य लेल भेलै नहि। छिटपुट किछु किछु हमसब धियापुता युवा छलहुँ तऽ आवाज उठबै छलहुँ, लेकिन ओकर मूल कारणमे जे जेबै प्रोफेसर साहेबा, अहाँ तऽ जमीन पर काज कऽ रहल छियै, ओकर मूल कारण छै जे हमरा सबके जाति पातिमे टुकड़ा टुकड़ामे बाँटि गेलै। ताहि दुआरे आ किछु जे साहित्यकार सब छी अहाँ सब, ओ मैथिली के तते शुद्ध हेबाक चाही, ई कार हेबाक चाही, व्याकरण हेबाक चाही, हलन ई शुद्ध मैथिली नहि बजै छथि। सीतामढ़ीमे अशुद्ध बजै छथि, ओतऽ सब बजका शुरू भऽ गेलै। ओतऽ जे छै से सीमांचल केकर देल छै? सीमांचल नाम देल छलैया जे सबसँ पैघ बांग्लादेशी घुसपैठ के पोषक छलैया शहाबुद्दीन के। शहाबुद्दीन की नाम छलै, आब नहि रहला, गृह राज्य मंत्री बनल रहथि। ओ सीमांचल के आवाज उठेने रहथिन सबसँ पहिले, हम सब याद। लेकिन कोई ओतुका लोक नहि जहन विरोध करते, बज्जिका सीतामढ़ी से कहऽ लगलै। तऽ मैथिल आ मिथिला बड धनी छै, बड समृद्ध छै, एकरा कतबो कोइ चाहथिन जे तोड़ि देबै, समय से सबटा हेतै। राज्यो मिथिला राज्य की मिथिला तऽ धाम छियै, ताहि दुआरे ओकरा जे छै से धाम के गरिमा बनल रहतै तऽ सबटा हेतै। आ मैथिले के धियापुता करतै, आ चाहे बाहर रहि कऽ करे या भीतर रहि कऽ करे। अहाँके ई जे अहाँ जे संचालन आइ विषय छलै जे वोट केकरा, सेहो ओहिमे जुड़ल छलै। तऽ वोट तऽ निश्चित रूपसँ हक छै जे भारतीय जनता पार्टी दावी के संग कहि सकैया जब कोई मिथिला मैथिली के लेल सोचलक तऽ ओ भारतीय जनता पार्टी सोचैया। आ ई जे छोट छिन पार्टी सब छै हिनका से आग्रह करबनि वोट नहि करथिन। आ ई जे छै से हँ ठीक छै, पार्टी जीवंत रहे, आइ नहि काल्हि इहो पार्टी बढ़तै, ओहूमे नेता सबके दौड़ होइ। लेकिन जहन समय अबै तऽ जेना मुसलमान के फतवा राताराती भऽ जाइ छै, से समय आबि गेल छै जे हमहूँ सब एकत्रित भऽ कऽ ई जे डेमोग्राफी चेंज के सबसँ पैघ निशाना पर मिथिलांचल छै, सीमांचल छै, तकरा हमसब जे छै ताहिसँ सुरक्षित होइ। सबसँ पहिले अपन भूगोल के बचा कऽ रखबै, अपन जेनरेशन के बचा कऽ रखबै, तखने राज्यो बनतै तऽ नीक लगतै। बस एतबे हिनकर बात हमरा। जी, मैथिली द्वितीय राजभाषा सर हमरा तऽ कहि सकै छियै ना, ई तऽ सर हमरा जा धरि ओहिमे हम स्पष्ट कहि दै छी, हम भाजपा दिस से बजै छी तैयो चूँकि कहलहुँ जे हमहूँ सब मैथिले छी, जा धरि मगहिया शासक रहत तऽ जेना दरभंगामे एयरपोर्ट बनलै तऽ अहाँके नहि बुझल अइ, इंटरनेशनल एयरपोर्ट नहि बने ताहि दुआरे राज्य सरकार पूरा ताकत झोंकि देने रहै। लेकिन संजय झा जी के धन्यवाद, जदयू में रहितो जे जे छै से बहुत काज करे तर कऽ रहला। आ निश्चित रूपसँ जा धरि अहाँके मगहिया सरकार रहत ता धरि ई अहाँके नहि हुअ दऽ रहल अछि। ओहि लेल हमसब बेसी, हमसब झारखंड में द्वितीय राजभाषा लऽ लेने छी, तऽ बिहार में मिथिला में नहि। झारखंड में तऽ द्वितीय राजभाषा मैथिली हेबे करे सर, लेकिन हमरा भाषा कहै छी सर मिथिला के आबादी छै सर, ओहिमे सर हमरा सबके द्वितीय राजभाषा नहि छै सर, प्रारंभिक। नहि नहि, अहाँके बहुत, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आ हम तऽ चाहब जे हमहूँ सब लिखा पढ़ी शुरू करै छी एकदम। ई सब वोटे के समय में ई सब बात उठक चाही। अहाँके मांग जाय जाय आ ई हमर सबके अधिकार अछि। रहल पढ़ाई के बात, तऽ आब तऽ अहाँ यूपीएससी में मैथिली राखि सकै छी, अहाँके सूचना में दऽ दी। छै सर, ओ सब तऽ छै सर, लेकिन प्रारंभिक शिक्षा में सर हमर मैथिली के बहुत आवश्यक छै। अहाँके मांग के संग छी, एखन आवाज बुलंद हेबाक चाही। अहाँके मांग जाय जाय आ हमहूँ सब जे कोनो ने कोन सा आवाज से हमसब उठबैत रहबै। जे एहि बेर मुख्य बात छै जे पार्टी के जे एजेंडा बनै छै चुनाव के घोषणा पत्र, ताहिमे जे ई चीज अबै तऽ निश्चित रूपसँ सरकार बनतै तऽ हेतै। ओ केना औतै तऽ अहाँ सब विद्वान आवाज उठबैत रहतै तऽ जरूर औतै। जी सर, खाली दरभंगा सर नहि हेतै सर, बहुत स्टेट छै, बहुत जिला छै सर, सबमे आवाना चाही सर। जी एहि दुआरे सर। जी आब हम एकटा हमर अतिथि छथि, मिथिला के समाज सेवी छथि, प्रखर प्रवक्ता सेहो छथि, भोपाल मिश्रा जी। अपने की कह चाहब जे एहि बेर बिहार विधानसभा चुनाव में मैथिल वोट ककरा दिए और किया दिए? धन्यवाद अहाँ सबके। सबसे पहिले तऽ नमस्कार, अहाँके श्रोता व्यूअर सब जे छै कोष के नमस्कार कयल जाय करै छी। अहाँके सब्जेक्ट जे छै, विषय जे आ दोसर चीज किया वोट, हमर जहाँ तक अपन जे अनुभव अछि, छात्र के जे अध्ययन अछि मिथिलांचल, मिथिलांचल के मतलब सिर्फ मिथिलांचले टा नहि छै, केवल इंडिया के जे मिथिलांचल तकरे टा, पूरा मिथिलांचल जे संपूर्ण मिथिलांचले और मिथिलांचल के अस्तित्व जे छै के आरंभ भेलै लगभग जे छै से 1 अरब 98 करोड़ वर्ष से मिथिला अपन जे मिथिला के मिथिलांचल के मैथिली मिथिलानी के जरूरत छै। ई पहिने कहियो नहि, से पहिने कहियो अत्याचार मैथिल पर जे अंग्रेज ने क्या सकल, जे मुगल शासन ने क्या सकल, और अत्याचार के सामना अपन मैथिल के करे पड़ि रहल छै। और दुर्भाग्य के बात छै, दुर्भाग्य के बात की छै, अपन बीजेपी के प्रवक्ता छथि, कोनो समय हम बीजेपी में रही सक्रिय, 95 के कार्यकर्ता रही और तारानंद जी से कैलाशपति मिश्र सब के हमर मन साझा भेल। तऽ अपन जे मिथिलांचल के स्थिति छै, मैथिल के जे स्थिति छै, ई नहि घर के नहि घाट के। बीबीसी कहने 40 साल पहले बीबीसी कहने रही जे हिंदुस्तान का राजनीति मुट्ठी भर मैथिल के हाथ में कैद है, जब जिधर चाहता घुमाता। हालांकि अखनो वएह है, जैसे हम नहीं कह सकै छी, लेकिन अखनो वएह छै मैथिली का। लेकिन हमर जे दुर्दशा है, ई दुर्दशा के नहि केओ देखनिहार अछि, नहि केओ सुननिहार अछि। सरकार के हालत 20 साल से 40 साल से कहियो 40 41 कहि सकै कोनो अतिशयोक्ति नहि छै। दलिते बाबू के टाइम से देख लियौ, अगर अहाँके इतिहास उल्टा के देख लियौ, अध्ययन कर लियौ, कनि रिसर्च के विषय छै, तऽ मैथिल के में आज तक जे भी फौलादी भेलै ओकरा कोनो तरह से कुचलल गेलै भयंकर रूप से। चाहे वो दलिते बाबू से शुरू भेलै, स्वतंत्रता के बाद ई सब कार्यक्रम शुरू भेलै और ओकरा अहिना अखन तक जे छै ओ चलिए रहल छै। जहन एहन एहन शीर्ष पद पर पदस्थापित व्यक्ति के ई हालत छै, आम मैथिल के की दुर्दशा छै एकर वर्णन तऽ एकटा एहि डिबेट में संभव नहि छै, तैयो यथाशक्ति हम अपन अल्पबुद्धि से किछु दर्शा दै छी। अपन जे मानि लिअ अहाँ कहबै वोट ककरा देबै, कोन पार्टी एहन छै मिथिलांचल के लिए? बीजेपी बीजेपी करै छै, बीजेपी बहुत बढ़िया काज केलकै, कोनो संदेह नहि छै। 80 बरस के आजादी के बाद बीजेपी जे काज केलकै जरूर प्रशंसनीय छै, लेकिन मिथिला आइ तक उपेक्षिते छै। बीजेपीओ उपेक्षिते रखने छै। बीजेपीओ जे छै मैथिल के लेल आइ तक कहियो किछु नहि केलक। मैथिल के जे छै से दुर्दशा कयल। मैथिले ने, मैथिल मे छी, बिहार मे छी, बिहारो कहियो बिहार के जतेक भी एखन वर्तमानो मे जे लीडर छै ओ क्रोश के जे छै लेबो केलै तऽ क्रोश के तो दरवाजे केने चलि गेलै। हम मान एखन कांग्रेस के बारे में कहि सकै छी या अन्य पार्टी के बारे में नहि कहब, केवल बीजेपी, कियाकि ओ सत्ता में छै और 10 12 साल 15 साल से बिहारो में हुनकर अस्तित्व छै। ई बात तऽ नहि छै बीजेपीओ के अस्तित्व छै बिहार में। मान लिअ 10 25 30 40 टा सीट पर नीतीश सरकार छै, लेकिन बिहार में अथवा मिथिलांचल में एखन एकोटा माने बीजेपी सरकार या बीजेपी के लीडर या बीजेपी एकोटा नेता के नहि प्रकट कए सकलै जे कि ओ मुख्यमंत्री। ओना बिहारो में एहन नहि छै। बिहार के ई दुर्दशा छै जे लालू के बेटा 9वीं फेल 8वीं फेल ओ मुख्यमंत्री के ख्वाब देख रहल छै। नीतीश के बेटा की छै नहि छै जकरा ओ बोलियो जे छै से मुख्यमंत्री के ख्वाब देख रहल छै। ई दुर्दशा हमसब छी। और हम बीजेपी के प्रवक्ता छै, अपन हुनका से पूछबै जे एहि विषय पर कतौ नहि डिबेट छै, कतौ नहि चर्चा छै। हमरा सबके बीजेपी की देलक? हम कहबै 10 12 साल से बीजेपी शासन में छै, भारत में शासन में छै, लेकिन मैथिल के की भेटलै? मैथिल के किछु नहि भेलै। जहिना काल्हि रहै तहिना आइ रहै। ओकरा पर अत्याचार एखन एक एकटा अत्याचार के यदि वर्णन कयल जाय तऽ कहियो समय देल जाय पर तो पता चलत जे मैथिल में की की भए रहल। और ई पार्टी के जे छुटभैया नेता सब छथिन या जे भी है, ई सब कठपुतली बनि के आ केवल कुर्सी का बैसल छै। मैथिल के लिए बड़का बड़का घटना होइ छै। मैथिल के अंदर बड़ा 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 घटना होइ छै, ओकरा कतौ कोनो चर्च वर्च नहि छै, कतौ ओकरा लेल नहि टीवी चैनल छै, नहि कोनो सरकारी संस्था छै, नहि कोनो बड़का बड़का एनजीओ सब छै, कहबै आयोग छै, ओ की छै ई मानवाधिकार आयोग कहियो, बाल आयोग कहियो, महिला आयोग कहियो, की कहै छै अगर ई अथी सवर्ण आयोग कहियो, अवर्ण आयोग कहियो, जतेक भी संस्था छै मैथिल के लेल कतौ किछो नहि छै। प्रशासनिक व्यवस्था के ई हाल छै देश के जतेक फोर्थ ग्रेड के आईएएस आईपीएस छै टोटल मिथिलांचल में भरि देने छै, बिहार में भरि देने छै। ई बात सत्य छै कि नहि छै कनि हुनका से भेंट कए दिअ, तकर बाद विशेष बात हेतै, आगाँ हेतै। जी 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 सुनील जी, सुनील जी की कहऽ चाहै छियनि हुनका कहि रहल छथि कि जे बिहार में मिथिला के उपेक्षा कयल जा रहल अछि और उपेक्षा के बहुत लंबा लिस्ट ये वो हम डिबेट में शामिल नहीं करऽ चाहब, नहीं समय है, लेकिन उपेक्षित है मैथिल। और केना उपेक्षित ये तकर एकटा प्रारूप देलथि है कि कहै छथि कि जे हमरा ओहिठाम सबटा जे छै से एहन एहन लोक के आनि कऽ भरि देने ये जेकि भ्रष्टाचार के जे छै से बढ़ावा दऽ रहल है, भ्रष्टाचार चरम सीमा पर है। की कहब? नहि नहि, ई तऽ सर जे बजै छलखिन हेँ तऽ दुनू बात बजलखिन। पहिले तऽ कहलखिन जे केलकै से भारतीय जनता पार्टी केलकै, कोनो दू मत नहि छै, लेकिन हिनका बुझेलनि जे एहिसँ तऽ डिबेट हेतै नहि, तऽ ई मोनसँ नहि कहै छलाह, हिनका अन्दर मे छनि जे सम्मान केलक है, जे मैथिली के सम्मान देलक है से भारतीय जनता पार्टी देलक है, कहनाइ शुरू केलखिन। लेकिन डिबेट के जिंदा रखे के छै ताहि दुआरे जे छै से अपन जे आक्रोश छनि से फेर भाजपे पर। देखियौ एहिमे इएह कहब जे मूल बात होइ छै जे झारखंड में भारतीय जनता पार्टी के पूर्ण बहुमत के सरकार बनलै तऽ द्वितीय राजभाषा के 5टा 10टा विधायक के मैथिल सब पकड़लक आ द्वितीय राजभाषा के दर्जा झारखंड में भेटलै। लाख कोशिश केलकै, लेकिन बिहार में जाहि तरहक जातीय समीकरण छै और जाहि तरह से मैथिली भाषा के ब्राह्मण हथिया के रखने छथिन, तो एहिमे कहियो मैथिल सफल नहि भेलै जे सब जाति के बुझा पबै जे अहाँके भाषा छी, अहाँके संस्कृति छी, अहाँके कल्चर छी, अहाँके सभ्यता छी। जतेक चीज छै अहाँ देखबै ने कहैत कनियो संकोच नहि होइया। ओकरा जे छै से एकटा जाति विशेष कहि सकै छी, ब्राह्मण हमहूँ छी, कहैमे संकोच नहि छी, से ओ साहित्यसँ लऽ कऽ संस्कृतसँ लऽ कऽ सबटा पर कब्जा जमा कऽ बैस गेलखिन। तऽ आन जातिके जे लोक छै से निराशावादी जकाँ जे मैथिली, आ एक बेर लालू यादव जाकऽ बुझा देलखिन जे ई ब्राह्मणक भाषा है, तो ओकरा सबके माथमे बैस गेलै जे मैथिली। तऽ आओर अहूसँ बेसी कारण छै जाहि पर ध्यान नहि छनि जे मैथिल तऽ बुद्धिजीवी पलायन कऽ गेल छै मिथिलासँ, सबटा तऽ बाहरमे छै। आओर वएह बुद्धिजीवी जे छै छिड़ियायल जे छै पूरा देशमे। आइ प्रभात झा जँ मिथिलाञ्चलमे पॉलिटिक्स करैत रहितथि तऽ हुनका गारि भेटबे टा करितनि, लेकिन ओ मध्य प्रदेशके धेला, ओतुका प्रदेश अध्यक्ष बनलन, राज्यसभाक सदस्य बनलन। तऽ इएह बात जे छै, सरे सन सन लोक जे छै जे सच्चाई के स्वीकार नहि करै छै, जे भारतीय जनता पार्टी के सरकार जे बनलै तहिया से मैथिली के कते सम्मानित भेली, डेग डेग पर सम्मानित भेली। आ एखन तऽ बेसी हिनका बिसरबाक नहि चाहिए। कल के बात छै, राष्ट्रपति भवन में पूरा मधुबनी आ मिथिला पेंटिंग से अलंकृत छल। अरिपन करै लए गेल छली है रंजना झा, नामो कहि सकै छी, दूटा छलखिन हेँ, एकटा सीतामढ़ी के एकटा मधुबनी के, पूरा अरिपन पड़ल है। तहन जे कहै छथि जे मैथिली के ई सरकार भाजपा नहि, अष्टम अनुसूची में तऽ बहुत पुरान गप भऽ गेलै, ओ बिसरि जाइतथिन, कोसी ब्रिज बिसरि जाइतथिन तऽ बुझतियै जे आब अवस्था भेलै हेँ, पुरान बात सब बिसरि गेलखिन। लेकिन एखन तऽ टटका बात छै यौ जे मखान के जीआई टैग दियलखिन हेँ। ई जे छै से एखन दूरदर्शन पर मैथिली भाषा में समाचार प्रसारित भेल शुरू भेल है। हर स्टेशन पर बूढ़ पुरान सब जे छै से मैथिली में सुनै छथि कोन ट्रेन कखन आयत। तऽ जते सम्भव होइ छै से, लेकिन ओ प्रोफेसर साहब जे प्रश्न उठेलखिन तकर जे जवाब देलियनि सएह जवाब हिनको लेल छनि, जे कम से कम जा धरि मैथिल अधिकार, एखन चुनाव के टाइम छै, जतबे सर लग क्षमता छै, जतबे जकरा लग कतहुसँ तऽ आवाज अबै जे हमरा द्वितीय राज्य भाषा के दर्जा दे, हमरा अलग मिथिला राज्य बना, कतहुसँ तऽ आवाज, कतहुसँ आवाजे नहि अबै छै। कान मे रुइते एक दोसर के गरियबै। विनोद नारायण झा सनक नेता भेटब, जब संजय झा के बाद ककरो नाम ले मुश्किल छै। एहन वक्ता जे हारि गेलखिन तऽ भेलै जे नंदकिशोर यादव सब कहलखिन आब विधानसभा, तकरा जे बेनीपट्टी मे अहाँके गाँव अइ ढंगा हरिपुर, हमरा बुझल अइ, ओतऽ जे गरियबै छै से जुनि पूछू। तऽ अपन अपन नेता के तऽ अपने मैथिल टांग घिचैया काकोर जकाँ, तऽ एहिमे हम हिनका की जवाब दियै? मैथिली के कोइ नहि मिटा, कतहु अपमानित नहि छै, मैथिली खूब सम्मान दिस बढ़ि रहलखिन हेँ। आ बाहरेसँ जे छै हमसब जे बाहर रहै छी सएह सब आब कन्वेंट स्कूल में कंपटीशन आनऽ जा रहल यऽ, जे मैथिली के पढ़ेता तही स्कूल में बच्चा पढ़त। अगिला साल हमसब 26 से ई योजना बनेलहुँ हेँ, दिसंबर से ई चीज शुरू करी। एक दूटा स्कूल तैयार भेला है जे हम शिक्षक राखब आ मैथिली के पढ़ाइ प्रारंभिक। मना तऽ नहि करै छै केंद्र सरकार, तऽ कहै तऽ छी संविधान लिख देलकै मैथिली में, केंद्र सरकार आब की करतै? कि छनि हुनका लग सुझाव दै जो जे ई करतै तऽ हम सम्मानित बुझायब, तऽ जरूर बजथुन, ई आवाज हम सब उठायब, इएह कहबै ने। जी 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 भोपाल सर, कोनो और अपने लग में प्रोफेसर साहब अपने किछु कहऽ चाहै छियै? सर हम जे कहै छी सर, एकटा निवेदन सर, और हमर एकटा जे सर मिथिला मे कतेक चीनी मिल सर बंद छै सर, ओकरा शुरू कयल जाउ। तऽ सर हम सब एहिमे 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 हम हिनका जवाब देबऽ चाहै छियै। देखियौ, सरकार बिजनेस के लेल नहि छै। आब जे दौड़ आबि गेलैया से बुझि जाइयौ, ककरो अंधकार जे कहैया चीनी मिल बनत से बुझि जाइयौ जे ठकैया। हँ, तहन कारखाना बनक चाही, चीनी मिल बनक चाही। तऽ ओ जहाँ शुरू केने रहथिन जगन्नाथ मिश्र के बालक के की नाम छियनि, नीतीश मिश्र, ओ छलखिन हेँ गन्ना मंत्री, कोनो प्राइवेट के बजा कऽ गप शुरू केलखिन कि तब तुरंत हटा देलकै। आब अहाँके जे पहिले गप कहने रही हम से बुझि जाइए, एहिसँ जोड़ि लेबै। ताहि दुआरे सरकार फेर अब कोनो मिल बनायत, जे मिल छै तकरा तऽ हटा रहल छै, तकरा ओ जे छै से निजीकरण कऽ रहल छै। तैं ई चीज भ्रममे नहि रहू। चूँकि अहाँ शिक्षित लोक छी, अहाँ प्रोफेसर छियै, अहाँ समाजमे बच्चाके पढ़बै छियै, तैं अहाँके अंधकारमे नहि रखै छी जे अहाँ लग जे बात पहुँच जायत तऽ अहूँ लोकके कहि सकबै जे ई चीज आब सम्भव नहि छै जे सरकार कोनो फैक्ट्री खोलतै। सरकार फैक्ट्री खोललखिन, अटल जी देलखिन, NTPC Asia के सबसँ पैघ बिजली कारखाना, तऽ आइ बिजली ई बात कोइ चर्चो नहि करै छै। एखन इंथॉल के सबसँ पैघ जम्मू में प्लांट लागि रहल यऽ, कोइ भाजपे के नेता नहि चर्चा करै छै, तऽ आम जनता कतऽसँ चर्चा? ताहि दुआरे हम एहिमे अहाँके हाथ जोड़ै छी आ निवेदन करै छी जे ई चीज सम्भव नहि अछि। भीतर के गप चूँकि हम बड़का बड़का नेता सने रहल छी तऽ बुझल। जी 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 जी। एकटा भोपाल सर, अगर अपने किछु आओर बाजऽ चाहै छी तऽ बाजि सकै छी, समय समाप्त भऽ रहल है। और अपने के बाजऽ से पहिने जी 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 बाजू। हिनका कहैके मतलब हिनका ई नहि कहलखिन जे हम भीतर भीतर से प्रसन्न छी कि बीजेपी बहुत काज कए रहल यऽ करत, लेकिन देखियौ सरकार के मुख्य काम की छै? आइ जे मिथिला के बिहार के जे दुर्दशा छै हिनका सबके पता नहि छै। ई सब चूँकि नेता आदमी छथि, हवाई जहाज पर उड़े वाला छथि, आम गाम घर में की होइ छै हिनका सबके की पता छै? मने भ्रष्टाचार, चोरी चपाटी, अपहरण, डकैती, खून, मर्डर कोन तरह से भए रहल छै, कतेक चरम पर छै, हिनका कोनो पता नहि। हम बीजेपी विरोध के आलोचना एहि दुआरे कए रहल छियै जे बीजेपी के जे बिहार में जे छै, बिहार में अथवा मिथिला में कहियो या बिहार में, बिहार में नेता नहि जा रहल छै, नेता नहि प्रोटेक्शन रह रहल छै एकोटा। ककरो जे होइतो छै तकरा ओ जाके सेंटिंग में दिल्ली में सरा रहल छै, दिल्ली में जाके बैठा दै छै। इहो एकटा जे छै से बीजेपी के बहुत बड़का अथी छै, कमजोरी छै। और बिहार के शोषण कए रहल छै, बीजेपीओ शोषण कए रहल छै, ई नहि कए रहल छै। सरकार के काम की? सरकार के काम छै सुशासन करना, शासन देनाइ, शासन छियै, हम शासन छियै। अखन अहाँ देखने हेबै दरभंगा में जे कांड भेलै ओकर की वजह, की भेलै ओ कांड? की कांड? की कांड? की कांड? कोन कांड? वो गोली वाला कांड जे भेलै, एक आदमी जे मारि देलखिन, एकटा गोली मारि देलखिन ओ हॉस्टल में। कारण कारण ई रहै कि मने ओ जे छै से मने हॉस्टल में वही बिल्डिंग में लड़को पढ़ि रहल छै, लड़कियो पढ़ि रहल छै। जहन कि अपना सबके बच्चे से रहै छै लड़की के लिए अलग सब व्यवस्था छै, महिला कॉलेज के व्यवस्था छै, होटल के व्यवस्था अलग केने छै, लेकिन एक ठाम रहि के ओकर परिणाम आइ ओहि परिवार के अथवा मिथिला के कतेक भयंकर हेतै। ओ व्यक्ति जे एखन जेल में हेतै हुनका जेलो में की दुर्दशा हेतै से हमसब जानि रहल छी। एहि सब पर बाजनहारो केओ नहि छै, कतौ डिबेटो नहि छै, कतौ कोनो अथियो नहि भए रहल छै। जी सर, जी सर। भारतीय जनता पार्टी के ई बहुत बड़का कमजोरी छै बिहार पर। ध्यान नहि दै छै। देखियौ आब एहि सब आगू, एहि आगू अपने नहि बजियौ। एक मिनट, पलायन के की कारण छै? पलायन के अर्थो बुझै छियै अपने? पलायन के मतलब भेल देश निकाल। आइ जे छै एतेक जे जा रहल अछि बिहार से कि मिथिलांचल से, ओ सब देश निकाले भए रहल छै। आइ अपने एकटा बहुत बढ़िया बात कहलियै कि जे मैथिल सब मिथिलांचल में किछु नहि कए रहल छै, एकर की कारण छै? एकरा के करतै? एकर समाधान मैथिले नहि करतै, दोसर के करतै? मिथिलांचल में चूँकि मैथिल के कोनो अस्तित्व नहि छै, ओकर कोनो जीवे नहि छै, ओकर कोनो छेबे नहि करै व्यवस्थित। आइ एकटा पत्रकार के हाल भेलै हुलास में मर्डर कए लेलकै। हमरा एहिठाम एकटा मुखिया रहे, बहुत लोकप्रिय मुखिया रहे, मुसलमान रहे, ओकर मैयत में लाखों आदमी गेलै, लेकिन ओकरा मर्डर कए देलकै। कोनो पर सुनवाइ नहि भेलै, केस तक दर्ज भेलै, 3 महीना में ओकर आरोप सब बाहर भए गेलै। गुरुजी हिनका रोकियौ, ई समस्या के खिचड़ी बना। भोपाल भोपाल सर समस्या के अपने समस्या के खिचड़ी कऽ देलखिन। ई विषय उठेलखिन, हुनका विषय, हुनका भावना में भावना के कदर करैत हम भोपाल सर के बात के हम स्वीकार कर रहल छी। सर जी भोपाल सर, देखियौ एकटा बहुत महत्वपूर्ण विषय छै जे जहिया राजतंत्र रहे तहिया समाज शास्त्र और राजनीति शास्त्र दोनों अलग रहे। जाबे तक राजतंत्र रहले है ताबे तक समाज शास्त्र और राजनीति शास्त्र पढ़ाई अखनो होइ छै। समाज शास्त्र के अलग होइ छै और राजनीति शास्त्र के पढ़ाई अलग होइ छै। लेकिन जे व्यवहारिकता में छलै ओ समाजशास्त्र अलग काज करै छलै, राजनीति शास्त्र अलग काज करै छलै। जखन प्रजातंत्र एलै तऽ प्रजातंत्र के बाद में समाजशास्त्र जे छै से राजनीति शास्त्र के गिरफ्त में आबि गेलै, राजनीति शास्त्र समाजशास्त्र पर हावी भऽ गेलै। अपने के जे समस्या है जे सामाजिक समस्या, सामाजिक समस्या एकटा बड पैघ समस्या ठाढ़ भऽ गेल छै आ ओ समस्या के हम किया चिंता करी। यदि हम अपन पूर्वज के देखी तऽ जहिया ओ समय रहे जे आइ मिथिलांचल के महिला के मधुश्रावणी के पाबनि किएक मनायल जाइए, ओ इतिहास कहि रहल अइ, ओहिसँ विकट परिस्थिति एखन नहि भेलै। तऽ कतौ ने कतौ हमहूँ सब एहिमे चुकै छी। जे परिवर्तन समाज कऽ रहल छै, जे समय बदलि रहल छै, समय जेना बदलै छै तेना लोक के बदलऽ पड़तै, सब विकसित हुअ चाहै छै। खैर एहि विषय सँ हम एखन नहि जाय चाहै छी। अराजक भए जाय हमसब जंगल राज, नहि अराजक समाज प्रशासन के अभाव, अराजक के तऽ अपने अराजक के अपने पोषण कऽ रहल छियै। जे गोली मारलखिन हेँ तिनका लेल अहाँ दुख प्रकट करै छियनि जे ओ जेल में कष्ट में हेता। विषय के हम सब एहिठाम नहि राखी, ई एकटा अलग विषय छै। हम हुनकर समर्थन नहि करब, लेकिन हुनकर कारण की छै, किया एना भेलै? प्रशासनिक व्यवस्था जे अब्बल छै तें ने, गड़बड़ छै तें ने। आइ होस्टल में अगर एहन व्यवस्था रहै छै तऽ ओ एहन परिस्थिति एबे नहि करतै जे हुनका मर्डर करय पड़तै। हम हिनका गुरुजी ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक छै सर, ठीक छै। समय समय समाप्त भऽ रहल अइ। हम एक बेर फेर अपना दर्शक के एकटा सूचना देबऽ चाहै छी। जे केओ एहि कार्यक्रम के देख रहल छी, सुनि रहल छी, हुनका से निवेदन जे अहाँ अगर एहि कार्यक्रम में शामिल होमऽ चाहै छी और अहूँके इच्छा अछि हम एहिमे जाय अपन बात के राखी, अपने के स्वागत अछि। एहिके लेल अपने किछु नहि करऽ पड़त, मिथिला टीवी के संपर्क सूत्र छै, ओहिठाम अपने फोन कऽ दियौ। या ई जे वीडियो देख रहल छी एहि वीडियो के कमेंट बॉक्स होइ छै, कमेंट बॉक्स में अपन कमेंट में अहाँ लिख दियौ जे हम एहिमे शामिल होमऽ चाहै छी, मिथिला टीवी अपने से संपर्क कऽ लेत। ई कार्यक्रम एखन अनवरत चलैत रहत, चुनाव तक चलैत रहत। विषय बदलत, आब जे विषय बदलत ताहिमे भऽ सकै छै किछु ई विषय छोड़ि कऽ किछु आओर विषय हुए, भऽ सकै छै जे मैथिली भाषा के छोड़ि कऽ हिंदी भाषा में डिबेट हुए, लेकिन ई कार्यक्रम एखन चलैत रहत। हम तमाम दर्शक के फेर कहब यदि डिबेट में अपने शामिल होमऽ चाहै छी तऽ अपने सब कतहु से जुड़ि सकै छी। जे केओ देख रहल छी हुनका से निवेदन जे चैनल के सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ, सब्सक्राइब कर दियौ और शेयर कर दियौ और कमेंट लिखियौ। संग संग एहि डिबेट के और महत्वपूर्ण केना बनायल जाय एक लेल अपने सुझाव सेहो लिख सकै छी। एकरा की परिवर्तन कयल जाय, केना एकरा आगू बढ़ायल जाय, मिथिला टीवी की कमी छै ओहि कमी के अपने सेहो कमेंट में लिखियौ। जे मिथिला टीवी अपने के कमेंट के पढ़ि कऽ ओकरा दूर करतै और एकटा नीक से नीक कार्यक्रम अपने तक लात। अगला रवि दिन हम एकटा फेर कोनो नव डिबेट लऽ कऽ आयब। अपने तीनू अतिथि आइ अपन महत्वपूर्ण समय निकालि कऽ एलहुँ, अपने तीनू के बहुत बहुत धन्यवाद। डॉक्टर रतन कुमारी अपने के बहुत बहुत धन्यवाद। सुनील मोहन ठाकुर भाजपा प्रवक्ता अपने के बहुत बहुत धन्यवाद। सर भोपाल मिश्रा सुपौल के अपने के बहुत बहुत धन्यवाद जे अपने अपन बात के रखलो। और ई आवश्यक छै, देखियौ डिबेट के यह मतलब छै, बार बार भाजपा के प्रवक्ता कहि रहल छथि ई जे अहाँ चर्चा करू, अहाँ सड़क पर आवाज उठाउ। सड़क पर आवाज लोक नहीं उठा रहल है तऽ तहन हम सब कहलहुँ कि सड़क पर आवाज नहीं उठायब तऽ ठीक छै, ठीक छै, ठीक छै। एहिठाम अहाँ सुरक्षित छी, एहिठाम अहाँ 100% सुरक्षित छी, मिथिला टीवी पर 100% सुरक्षित छी। कोनो दल के एहिठाम बात नहीं चलते, एहिठाम जकरा जे बात बाजऽ के आबि कऽ बाजि सकै छी, अपन बात राखि सकै छी। एहिठाम कोनो दल के प्रभाव नहीं छै, ई सुरक्षित जगह ये। अपने सब फेर आउ, फेर अपन बात के राखू। अपने सब एलहुँ, अपने